ए, अहाँ के सब कोई सिखले है कि नहीं सिखले? पहिले बेटा के नु कहने छी ने से लाओ बाहर। हमर बेटा केला नुकते? हाँ, बजा के लाओ ना जल्दी से। ना ना। बात की है कि नहीं, बात विज्ञान। ना बुझबे नहीं, कोनो गलती केला की? दिमाग रवा पढ़ी नहीं को बात कथी नहीं है से बात जल्दी से बजा के लाओ बेटा के। पंडित जी के साथ में जो औरत आयल है कैला एते से बस दिमाग न लगावा सके अरे छी। त हमरा पूजा उजा करावे के नहीं है जे पंडित जी के हम बजा। अहाँ अपन बेटा के बजा के लाओ ना, अपने मने बुझ लेबे की बात है नहीं से बात। जल्दी बताओ। जल्दी से। ओ, बताओ ना ना। ए दीपू। नहीं विज्ञान। नहीं सुनी तो ए ए रुक ना, केला घर में सो जा कोई चीज। तो जल्दी से बजा के लाओ नु कैला से काम चला वाला है आय? बात किछ कहू ना, किछ त हम बुझा चाहै छी ना। कथी बुझे चाहै छियै? सब दिना घूम लेते आ लास्ट में कथी कहते नहीं बियाह करवाओ आय? की कहलिए? की कहलिए से बुझियो की कहलिए। तेरे आरोप हमरा बेटा पर नहीं लगा, हम कह देली। बजा के लाओ बेटा के। हाँ। अपने मने दे देते बेटा। ए दीपू छे, कने निकल जा तू बाहर। जल्दी बजाओ, लेट भेलै पंडित जी के दोसरो दरवाजा बियाह जाके नहीं है। करते, बियाह तो अपने मने करे पड़ती है, बियाह नहीं करते कथी हमरा बियाह करे। करते? पंडित जी यहाँ तैयारी छी कि नहीं? एकदम तैयारी छी हम, अखनो हम पढ़ लगबै ओ तता बा ना ना नहीं विज्ञान कोन काज छी एही गप छै। अरे पागल नहीं त छी, पागल नहीं त छी। हम कैला पागल रहब? हम छी पंडित जी के बोलैने अहाँ बेटा से बियाह करब लेकिन आप एहनो कहीं जबरदस्ती में लिया? जबरदस्ती के बात नहीं है। इतिहास में हाँ? इतिहास के बात नहीं करू ना, इतिहास में लिखल है कि कोई छोड़ देने से ई, अरे भाई जबरदस्ती कभी हम ओकरा से विवाह करते होते? जबरदस्ती के बात नहीं हबे नहीं करी, बेटा के बजा ना अपने तो हाथ की बियाह करबी से बात बजा जल्दी से। अहाँ शांत रहू। अच्छा बजाओ। ए दीपू, दीपू ऐती अरे नहीं बाहर अपन जैसे कथी रे हल्ला करे था? ओ, ई देखता कैसे बाबा। तू का छली करता? हां के छी? तू का चिन्है छी एकरा? पहले का तू का छली करता है नहीं? हाय हाय हाय, देह में भीड़ नहीं सके सके। बुढ़वा अखने हम ए, हम नहीं चिन्है छी एकरा। सब याद हम नहीं चिन्है छी। ए भेलै। नहीं, हाँ, हम ये है, नहीं ये है। ओ तता बा ना ना नहीं ए, विज्ञान। अभी नहीं नहीं नहीं। अरे अपने के शादी करवे के लिए ले लिए हम। तू हमरा चिन्है छी कि जबरदस्ती नहीं? शादी होइ छै? जबरदस्ती के कौन बात है, लड़की तो पूरे राजी है और बेटा से लड़को पूरे पूछो। राजी है। के राजी होबक सुनू चाही? ना। आई हाय। हम चिन्हबे नहीं करै छियै। अच्छा। हैं? बेटा से पूछो, बेटा से पूछू ना अखने। तो कथी की रे? मोबाइल मोबाइल निकाल सात बढ़िया। सात बार हम नहीं चिन्है छियै। ओ कहै छै जे मोबाइल निकाल के ना अखने मोबाइल। हाँ, मोबाइल में सब कथू रिकॉर्ड है, मोबाइल निकालो अखने। ई चाबी हम नहीं सब हम अथी कर देबो। हम नहीं चिन्है छियै। तू बियाह नहीं करबी है? ए जल्दी करो, हमरा लेट होय है, दोसरो दरवाजा जाके है। हाँ, हम नहीं चिन्है छियै। नहीं। तू तू कहै छी कैमरा में सब चीज है, कैमरा में कथी रहतै? हम सुन सुन सुन, तू प्रेम करबे बियाह नहीं करबे तू? बेटा से पूछियो। हम का प्रेम करै छियै? कहे चिन्हबो नहीं करै छी त बेटा से कहे। केना नहीं चिन्हे है? चिन्हती अपने वाले नहीं चिन्ह छी तो। हम नहीं चिन्है छी। नहीं चिन्ह छी। चिन्है छी, चिन्है छी, चिन्है छी, चिन्है छी, चिन्है छी, चिन्है छी, चिन्है चल छी। बात। हम एकरा से प्रेम करै छी। तो कहे चला कहाँ कहियो तो डर से सुनू के डर हम। से अच्छा डर से नहीं। चलू बैठू, जल्दी विवाह करा दै छी आप। डर से बियाह नहीं करते, अपने मने करते बियाह, बियाह नहीं करते तू। वो तो हमर नाक कटा देले, नाक कटा देले। तू हमरा के लगन कहियो बाजल छलै ई बात? डर डर से नहीं बाजल छलियै। ठीक है, चलिए फटो। हाँ, ये रहो सीधा सा। हाँ। चलो बियाह कराओ। अरे त बियाह होतै तऽ ओकर विधि विधान होइ छै ने। सोझे विवाह तऽ नहि हेतै। विधि तोरा विधान बाबू से बात करबो, तीन तीन ठेकबै, ओकर जे छै सब कुछ छेका उका पड़तै तब ने शादी विवाह हेतै। सब छेका उका सब विधि विधान सब भऽ गेल है, पंडित जी के लेने छी, भऽ गेल बियाह कराओ जल्दी से। लड़किया अरे भाई, एहन ढंग के अन्याय तऽ हम कतौ नहीं देखलियै। नहीं देखले। एहन जबरदस्त लड़की तऽ हम कतौ नहीं देख देखलियै। लेली नहीं, दरवाजे पर देख लेलिए, देख लिया पंडित जी। हाँ। जल्दी फास्ट। अच्छा ओ अरे तू ने यहाँ कथी ओ माडू बीच में हमरा जा जा बदले जाइ छी। अहाँ की चाहै छी ने बियाह होय? अरे भाई, बर बराती हमरो समाज में इज्जत क्या की करतै कथी है लड़का आय आ लड़की के अते कमजोर बुझै छियै, प्रेम कर लेती बियाह नहीं करतै आय? कथी है से पहिने बाजू ने, नहीं बजाइया। कथी समान है लड़की आइ? किनु ई किनु आ छोड़ दू फेंक दू नहि विज्ञान ओ यही विषय यही कक्षा। माला दियौ ने पंडित जी। सरकार अपने तऽ साफ अन्याय करब। हम की अन्याय करबै? अरे कहै कि पंडित जी छी, शादी विवाह एतबो नियम नहीं है। जब विवाहे हेतै तो ओकर टाइम टेबुल होतै ने घर से। टाइम देखू, टाइम टाइम देखू ना, कते बदलिया नहीं बदली। अरे बाबा, वो टाइम हम नहीं कहै छी। की कहै छी? घर देखी हेतै, ठेका पड़तै, सब कुछ हेतै ने विवाह में। घर देखी, छेका उका सब कथु भऽ गेल है। पंडित जी के लेने छी ओहि दुआरे बियाह करबा अहाँ बात भेली ये पंडित जी भइए गेलै। अरे बाबा, कने हमरो बात बुझाता। हम तोरा बाबू से बातचीत करबो ने काय बाजी कहै। अहाँ नहि अगाड़ी बढ़बै, हम बढ़ू अगाड़ी। पंडित जी, हाँ हाँ। एनी आउ। हाँ हाँ। चलू, एनी आउ। आया। कथी करै छी अहाँ? कथी करै छी? मतलब कथी करै छी? अहाँ नहि अगाड़ी बढ़ब तऽ हम अगाड़ी बढ़ै छी, चलू। रुकू ना, मंत्रों का कम से कम पढ़ा दिया। हम मंत्र पढ़ू। ओ एते जबरदस्ती? तांबो। चुप, पढ़ू। ओ तांबो सताबा धनावधि निविज्ञान ओ एक इष्ट यही गंगा मंगलाय तनु हरि। आ दुनू गोरा के विवाह संपन्न भेल। आ, हमर दक्षिणा दिअ। पैसा निकाले बुढ़ा। जेबी में पड़ै है हथकड़ी। पैसा, पैसा जल्दी से। कोनो बात भेलै? रुकू ई ना कोनो पंडित जी, बात भेलै? अहाँ नहि हाथ अच्छा, लगाउ। ठीक है, हाँ। हम दै छी अहाँके, हम बोलेने छी ने। अच्छा है। हम दै छी। हाँ तऽ दिअ, दह ना तो, दह ना। दै छियै। लऽ जेबो के नहि? लिअ पंडित जी। अच्छा है। चली ना। अहाँ के हाय, अहाँ। हमरा से कैला छीनै छी? दऽ दह ना, दऽ दह हाँ ना। हाँ हाँ, सुनो, पापा के गोर लग गया, लालू आशीर्वाद दिया। हाँ, विदागरी कराओ। बिदागरी? हाँ, विदागरी। अरे बिदागरी लड़की के होतै कि लड़के के होतै? सब दिना भेलै लड़की के विदागरी, आब लड़का के विदागरी होतै। जल्दी करवा विदागरी, पंडित जी आया है, टेंशन नहीं है। जल्दी जल्दी। की बिदागरी? हम कथी करियै आब? लड़का के बिदागरी करियौ ना। विदागरी करू, विदागरी। एनी आओ ना, कतऽ बनी? बिदागरी एन्नी जतै नहि। एनी कतऽ जेतै? हम अपन मम्मी घरे लऽ जेबै। चल चल चल। आय बुढ़ा, हाँ छोड़ो, छोड़ा। की की करब? चलो एनी। ई ई कोन जबरदस्ती भेलै? ए। ई कोन जबरदस्ती भेलै? ई कोनो जबरदस्ती होइ छै? आहि रे बा, आहि रे, अरे तो कतऽ जाइ छै तऽ? आय, चलो। आइ रे जमाना, आइ हम बुझलियै जमाना कतऽ से कतऽ चलि गेल। प्रेम कर, प्रेम, प्रेम के फल बुझलही? बाप के इज्जत आ मतारी के इज्जत की भेलै रे पतित रे? कनिको भनका दऽ देले रहते तऽ बर बराती से शादी केलती, आ तो की हमर इज्जत रखले? एगो समाज लोकनि, अहूँ सब कनि सुनू, बाल बच्चा पर निगरानी करैत रहू, विश्वास पर नहीं छोड़ि दियौ, नहीं तऽ कखन ई नाक में विष्ठा लागि जायत तकर ठेकान नहीं। ताहि दुआरे बेटी हो या बेटा हो, सोच समझ के राखू आ ओकरा पर हमेशा निगरानी करू। लाल भोजन सिया।